अच्छा डॉक्टर साहब, एखन जे सामान्यतया लोकके बोखार लागि जाय तऽ कोविड टेस्ट करायल जाय कि नॉर्मली की कयल जाय, की अपनेके सलाह? तऽ एहिमे जे छै से बोखारके विभिन्न कारण सब होइ छै, है ने, जे अहाँके डॉक्टर साहब लग जेबै तऽ डॉक्टर साहब ओकरा इवेलुएट करथिन। आब यदि अहाँके लक्षण मानि लिअ डायरियाके या फूड पॉइजनिंगके वजह बोखार आबि रहल छै, या फिर ओकर अल्टरनेट कोनो डायग्नोसिस छै, ककरो टाइफाइड भऽ गेल छै, तऽ ओहि समयमे तऽ अहाँके डॉक्टर साहब नहिए करेता। तहन जे छै से यदि कोनो वायरल फीवर जकरा हमसब कहै छी, जे वायरल इन्फेक्शन भेलै आ 2 दिन 4 दिनके लेल ओ बोखार रहलै, तऽ ओहि समयमे जे छै से अहाँके कन्फ्यूज कऽ सकैए। अच्छा। हँ, कियाकि कोविड वायरससँ सेहो हेतै तऽ ओहने सिम्टम हेतै, आ बाँकी यदि दोसरो वायरससँ हेतै, यदि इन्फ्लुएंजा होइ या बाँकी कोनो वायरस होइ, तऽ ओहोसँ वएह इन्फेक्शनके जे छै अथी सिम्टम हेतै। तऽ ओहि समयमे यदि टेस्ट उपलब्ध छै तऽ अहाँ करवा सकै छी या डॉक्टर साहब करवा सकै छथि। तऽ ई कनि उपलब्धताके सेहो जे विषयके बात छै, जे ओ जे छै से बेसिकली अहाँके क्लिनिकल मैनेजमेंटसँ सेहो सर्विलेंस पर्पसके लेल हमसब कहै छी जे टेस्ट करबै तब ने बुझबै। जी जी। जे हम कोनो सस्पेक्टेड व्यक्ति जिनका भऽ कोविडसँ मिलदो जुलदो 5%, 10%, 20%, 50% सिम्टम छै, आ हुनका यदि टेस्ट केलियै तऽ टेस्ट करबै तऽ यदि हुनकामे कोविड एलै तऽ बुझबै जे हँ कोविड अच्छा, ई सोसाइटीमे।